हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडीज टू में स्वागत छै। हम अहाँ सबके लेल लेके आयल छी 12th Maithili 50 marks के most important objective questions and answer, जे चैप्टर छै पद्य भाग के राधा तोहर बेची रहल छथि दे चैप्टर छै कि राधा तोहर बेची रहल छथि दे, जकर लेखक छै राजकमल चौधरी। राजकमल चौधरी। तो चलै छी प्रश्न पे और एहिके पूरा ऑब्जेक्टिव बतायब। पहला नंबर प्रश्न पर आ गेल छी। पहला नंबर प्रश्न बोलल छै जे राजकमल चौधरीक यथार्थ नाम की छनि? राजकमल चौधरीक यथार्थ नाम की छनि? तऽ राजकमल चौधरी के यथार्थ नाम अर्थात ऑप्शन ग भऽ जायत मणीन्द्र नारायण चौधरी। मणीन्द्र नारायण चौधरी राजकमल चौधरीक यथार्थ नाम छै। चलै छी दू नंबर प्रश्न। दू नंबर प्रश्न की बोलल छै जे राजकमल जीक उपनाम की छल? राजकमल जीक उपनाम की छल? तऽ फूल बाबू। ऑप्शन क भऽ जायत। राजकमल जीक उपनाम की छल? तऽ फूल बाबू। तीन नंबर प्रश्न पे तीन नंबर प्रश्न बोलल छै कि राजकमल चौधरीक जन्म कहिया भेलनि? राजकमल चौधरीक जन्म कहिया भेलनि? तऽ 13 दिसंबर 1929 ईस्वी के भेलनि। अहाँ सबके एग्जाम में पूछत जादे जन्म मृत्यु, जादे जन्म पूछे है एग्जाम में, और ओहिके बाद जे रचयिता छै चैप्टर के ओहिके लेखक और ई लेखक के नाम और जे चैप्टर छै वही पूछे छै एग्जाम में, तो अहाँ सब याद रख लेब। चलै छी चार नंबर प्रश्न। चार नंबर प्रश्न बोलल छै कि राजकमल चौधरीक जन्म कोन जिलामे भेलनि? चार नंबर राजकमल चौधरीक जन्म कोन जिलामे भेलनि? तो सहरसा जिलामे भेलै राजकमल चौधरी के जन्म। पाँच नंबर प्रश्न, राजकमल चौधरी जी कते धरि पढ़ने छलाह? राजकमल चौधरी कते तक पढ़ले छलाह? तऽ बी कॉम तक, बी कॉम तक करले छलै राजकमल चौधरी। चलै छी छः नंबर प्रश्न। छः नंबर प्रश्न छै, ई चैप्टर जादे इम्पोर्टेंट नहि छै, फिर भी अहाँ याद कर लेब। छः नंबर राजकमल मृत्यु कहिया भेलनि? तऽ राजकमल चौधरी के मृत्यु कहिया भेल? तऽ 1967 ईस्वीमे भेल। ई 2020 एग्जामके लेल जादे इम्पोर्टेंट नहि छै, ई याद रख लेब चैप्टर, लेकिन अहाँ एहिके जन्म आओर जे रहै छै तऽ है ओ याद कर लेब। चलै छी सात नंबर। सात नंबर बोलल छै कि राजकमल चौधरीक प्रथम प्रकाशित कविता की नाम छल? राजकमल चौधरीक प्रथम प्रकाशित कविताक की नाम छल? तऽ अहाँके भऽ जायत सात के प्रवास। ठीक छै, प्रवास। एक मिनट, नहि तऽ एहिके प्रवास आंसर नहि होत, अहाँ सबके भऽ जायत द्रौपदीसँ वीरगति, विरक्ति, सॉरी, द्रौपदीसँ विरक्ति। राजकमल चौधरीक प्रथम प्रकाशित कविता की नाम छल? तऽ द्रौपदीसँ विरक्ति ई छै, ई पूरा कन्फर्म छै, द्रौपदीसँ विरक्ति। चलै छी आठ नंबर प्रश्न। आठ नंबर प्रश्न बोलल छै कि राजकमल जीक प्रस्तुत कविता हुनक कोन संग्रहसँ लेल गेल अछि? तऽ कविता राजकमलसँ लेल गेल अछि। ठीक छै, तऽ आठके भऽ जायत अहाँके ग भऽ जायत कि राजकमल जीक प्रस्तुत कविता हुनक कोन संग्रहसँ लेल गेल अछि? तऽ कविता राजकमलसँ। नओ नंबर प्रश्न। नओ नंबर प्रश्न बोलल छै कि राजकमल जीक कोन वादक समर्थक छलाह? तऽ राजकमल जी कोन वादक समर्थक छलाह? तऽ अहाँके भऽ जायत प्रयोगवादके समर्थक छलाह राजकमल जी। दस नंबर प्रश्न। दस नंबर प्रश्न बोलल छै कि दस नंबर प्रश्न जाइ से पहिले अहाँ सबसँ एक विनती करब कि अहाँ सब हमर चैनल पर न्यू छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ और साथ ही साथ बेल आइकनके भी दबा दिअ। और अहाँ एहिके पी डी एफ लै चाहै छी, डाउनलोड करै चाहै छी तऽ अहाँ डाउनलोड कऽ सकै छी, लेकिन कहाँसँ? तऽ टेलीग्राम ग्रुप छै, ओहिके लिंक देले छै डिस्क्रिप्शन बॉक्समे, अहाँ वहाँसँ जाकर ज्वाइन हो जाउ आओर वहाँसँ डाउनलोड कऽ सकै छी। आओर ओहिके साथ साथ अहाँके बोलब कि व्हाट्सअप ग्रुपमे भी ज्वाइन हो जाउ। व्हाट्सअप ग्रुपमे हम बातचीत करैत रहै छी सबसँ, तऽ अहाँ व्हाट्सअप ग्रुपमे ज्वाइन हो जाउ। ओहिके साथ साथ अहाँ फेसबुक इंस्टाग्राम पेजपर ज्वाइन चाहै छी तऽ ज्वाइन हो जाउ, सबके लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे देले छै। आओर जे जे हम पढ़ेले छी सभीके लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे देले छै। आओर सारांश वीडियो जे 2020 के लेल इम्पोर्टेंट छै ओ सारांश वीडियो अहाँ सब देख लू, सबके लिंक अहाँके डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत। तऽ दस नंबर प्रश्न कि राधा तोहर बेचि रहल छथि देह। राधा तोहर बेचि रहल छथि देह कोन संग्रहसँ लेल गेल अछि? राधा तोहर बेचि रहल छथि देह कोन संग्रहसँ लेल गेल अछि? ई प्रश्न बता देले छी पहिल दू नम्बर, मतलब एक प्रश्नके पहिले बता देले छी। तऽ ई कविता राजकमलसँ लेल गेल अछि। राधा तोहर बेचि रहल छथि देह कोन संग्रहसँ लेल गेल अछि? तऽ कविता राजकमलसँ लेल गेल अछि। चलै छी 11 नम्बर प्रश्न। 11 नम्बर प्रश्न, राधा तोहर बेचि रहल छथि देहमे कृष्णा ककर प्रतीक थिक? राधा तोहर बेचि रहल छथि देहमे कृष्णा ककर प्रतीक थिक? तऽ अहाँके भऽ जायत कि मिथिलाक अभावग्रस्त पुरुष, मिथिलाक अभावग्रस्त ग्रस्त पुरुष। ई चैप्टरके मे थोड़ा बता देले छी, राधा तोहर बेचि रहल छथि देह, तऽ ई चैप्टरमे नारीके ऊपर जे विपत्ति आबै छै आओर विद्यापतिके टाइममे जे नारीके जितना इज्जत छलै ओ इज्जत अभी टाइम मतलब कम गेल छै, वही इज्जतके लेल मतलब राधा तोहर बेचि रहल छथि देह ई कहानीमे बतायल गेल छै, जे बतेले छै। ठीक छै, तऽ एहिमे राधा तोहर बेचि रहल छथि देहमे कृष्णा ककर प्रतीक थिक? तऽ मिथिलाक अभावग्रस्त पुरुषके। मतलब अभी मिथिलामे वैसे ही फिर एक विद्यापतिके जरूरत छै। ई चैप्टरके कहानीके जे लिखले छै राजकमल चौधरी, हुनका कहनाम छै कि जे टाइममे विद्यापति छलै आओर जे स्त्री स्त्रीके महिलाके जे मान मर्यादा छलै ओ मिट गेल छै, फिर अभीके टाइममे भी विद्यापतिके जरूरत छै। ठीक छै, तऽ एहिमे चैप्टरमे बतेले छै। चलै छी 12 नम्बर प्रश्न। 12 नम्बर प्रश्न बोलल छै कि राधा तोहर बेचि रहल छथि देहमे राधा ककर प्रतीक थिक? आब राधा ककर प्रतीक थिक? तऽ अहाँके भऽ जायत कि निर्धन आ अकिंचन नारीके। ख, निर्धन एवं अकिंचन नारीके ई राधा तोहर बेचि रहल छथि देहमे राधा प्रतीक छै। चलै छी 13 नम्बर प्रश्न। 13 नम्बर प्रश्न बोलल छै कि विद्यापतिक प्रति कवि की श्रद्धांजलि अर्पित कयने छथि? विद्यापतिक प्रति कवि की श्रद्धांजलि अर्पित कयने छथि? तऽ की तऽ मिथिलाक बहुमुख विकास, मिथिलाके बहुमुख विकासके लेल। चलै छी 14 नम्बर प्रश्न। 14 नम्बर प्रश्न की बोलल छै कि कवि किनका स्वरमे गाबि रहल छथि दे? कवि किनका स्वरमे गाबि रहल छथि दे? तऽ विद्यापतिक स्वरमे गा रहल छै। चलै छी 15 नम्बर प्रश्न। आओर 15 नम्बर प्रश्न की बोलल छै कि क्रान्तिक तुरिये, क्रान्तिक तुरिये कवि किनका कहने छथि? मतलब क्रान्तिक तुरिये कवि किनका कहने छथि? तऽ विद्यापतिके कहने छथि। ठीक छै, तऽ ऑप्शन भऽ जायत ग। 15 नम्बर प्रश्न पर 16 नम्बर प्रश्नमे चलै छी। 16 नम्बर प्रश्न की बोलल छै जे जनजीवनक, जनजीवनक सूर्य, जनजीवनक सूर्य किनका कहल गेल अछि? तऽ विद्यापतिके कहै छै। तऽ 16 नम्बर भऽ गेल। तऽ ई लास्ट छै चैप्टरके। तऽ अहाँ सबके वीडियो कैसन लागल हमरा कमेंट बॉक्सके माध्यमसँ जवाब दू आओर वीडियोके लाइक जरूर करब, अहाँ अपनो फ्रेंडोके शेयर करब। मिलब अहाँ सबके दोसर वीडियोमे। Thanks for watching.